सबसँ भेलै मोनमे मोन रहै हमरा तब ने। घरमे तऽ हरदम दिमागमे टेंशने रहै छै। लोकके फ्री माइंड रहै छै तब ने कोनो हाल रोजगार लोक करै छै। जहियासँ बियाह कऽ कऽ एलहुँ एगो नेट लफड़ा होइत गेलै। की भेल कनिया? किला अहाँ भन भनाइ छियै? बाहर लेलियै? ये गोबर लैलो। कहलियै कि जे हमे नीप दै छियै अङ्गना, अहाँ जे छै से घरमे काम कऽ लिअ सब आ खाना चढ़ा दियौ। घरमे तऽ हम खाना चढ़ेबे करबै माँ, आ सब चीज हम करबे करबै। की भेल? आइ बड़ गोसायल छियै। किया नहि रहबनि गोसायल? आँय, एको बेर ई ध्यान दै छथिन बेटा पर? जब की भेलै हमरा बेटाके? तबियत आर खराब छै की? किछु नहि खराब छनि। तब फेर मन एना बढ़ू जे छनि बेटा। कुछ कहलक हन कनिया? कहलक कि हमर तऽ जिंदगी तबाह करै छनि हिनकर बेटा। जब हिनकरा नहि रहनि पसन्द, चाहे बेटाके हम पसन्द नहि रहियनि, जाहि दिनमे हमर माय फोटो देखेलकै तही दिनमे छाँटि देथिन रहए जे हमरा ई लड़की नहि यऽ पसन्द, हम नहि करब। ये कनिया, एहन बात अहाँ किया कहै छियै? हमरा तऽ जे छै से पसन्द छै। एहन लक्ष्मीनिया पुतोह तऽ भगवान सबके दिए। अहाँके देख कऽ तऽ सब टोल पड़ोस के लोग जे छै से सब तरसि रहल छै जे देखियौ झुलनी के पुतोह केहन जे छै से नीक भेलै, कतऽ एहन जे छै से मिललै। आ हमरा सबके पुतोह सुन्दरे छै, गोरे छै, ई छै, लेकिन कोनो करम के नहि छै, गोबरा के चोत छै। ने एको बेर साउस के गुदा नहि छै, ने घर के काम काज करै छै। आ तब अहाँमे तऽ सब गुण भरल यऽ। आँय? माय, अगर भरल छै तऽ हमरा साथे हिनकर बेटा एना एना किया करै छै? बियाह से तऽ पहिले ई बड़ा बड़ा लंबा लंबा हकने की छलखिन हमरा कहैया? माय बाप लग। की आँय? कहैया तऽ कहू ने, तऽ ओकरा हम शासन करबै ने। आँय? ई तऽ कहलखिन हमर बेटा नौकरी सर्विस करैया, घरमे नहि रहैया, हमर बेटा इएह यऽ बेह यऽ। आँय, ढकिया छिट्टामे कऽ उसारि उसारि कऽ बेटाके बड़ाइ केलखिन। लेकिन जाहि दिनसँ हम हिनकरा घर एलियनि हन ताहि दिनसँ तेसरे नौटंकी देखै छियनि। आइ तक हम एहि घरके बात एते गो नहि माय बापके कनिया, कहै छी कि वन विभाग वाला में नौकरी भेल रहै तऽ ओहिमे की भऽ गेलै जे की भेलै, कोनो अयलै एहने तूफान जे एकर हटि गेलै, एगो लेडीज के जे छै से ओहि जगह पर जे छै बहाल भऽ गेलै। तें तऽ नौकरी ठीके रहै। तूफान नहि अयलै माय, हिनकरा बेटाके मन बढ़ूके चक्करमे नौकरी छूटल हेतनि, बुझलखिन? आँय, एते दुख काटि कऽ हम एहि घरमे रहै छियै, लेकिन आइ तक हम माय बापके शिकायत नहि करै लए जाइ छियनि। आ घरसँ हिनकर बेटा हरदम बाहर रहै छनि, कभी आबै छनि घरमे घुमै लए, अच्छा। खा लै छनि आ निकलि जाइ छनि। अच्छा, अहाँ चिंता नहि करू कनिया, आबै छै ने तऽ हम समझाबै छी। ओतबे नहि माय। की भेल? जे एक पति पत्नीके सुख मिलबाके चाही से ई हमरा साथे नहि करैए। रातिके जाइए, अगर हम घुमबै छी नहि, सुनू ने, हे छोड़, हमरा दे थकल यऽ, सुतल दे, आ जाकऽ सुति रहै छी। ये दिन मे कनिया, भी नीक बेजाय हमर बतियाइए बेटा तऽ हमरा से। कहियो जे छै से बियाह भेलै हन तऽ बाहरमे नहि सुतै छै, नहि बथाना पर जाइ छै। कए दिना जे छै हम ओहो दिन नैहरा चलि गेलियै, कहलियै रे बौआ, गाय असगरे रहै छै से बथान पर तू सुति रहिहे 2 दिन, तऽ तैयो जे छै से बथान पर गायके ओनाही छोड़ि दै छै। हमर बेटा तऽ रोज घरेमे रहैए, एना बजबै? रहै छनि माँ, ई नहि हमरा बात पर यकीन करै छथिन। ई अपना बेटा पर ध्यान देथिन, नहि तऽ एक दिन एहन नहि होय जे हम अछैते पति रहिते बिना पतिके बनि जाइए। अगर ई नहि ध्यान देथिन तऽ हिनकर बेटा हाथ नहि से नहि चलि कनिया, जेतनि। एहन बात नहि करू, हम तऽ ध्यान देबे करबै। आओर आबै छै तऽ ओकरा समझेबै। राखू, हम कनि मुँह धो लै छियै कल पर। ठीक छै, हम जाइ छी खाना चढ़बै लए। मंगला। हाँ मैं। अरे बौआ, तू एते तैयार भऽ कऽ भोरे भोरे तू कतऽ जाइत रहै छी? देख तऽ कनिया हकने लोर कानि रहल छौ। कथी ला ओ हकन लोर काने? अरे कहाँ दिना कनिया तोरा कहैत रहै छौ जे कनि खा लिअ, तऽ नहि तू सहीसँ खाइत रहै छी, ने कनियासँ जे छै से बात करै छी, हरदम उल्लो ढुल्लो करै छी। रे, एहन लक्ष्मीनिया जे छै से पुतहु हमरा कतौ मिलतै? आँय, देखी तऽ टोल पड़ोसके ककरो ने साउसके गुदा नहि छै, ने घरवलाके गुदा नहि छै। की तू वएह चाहै छी? जे ओकरा बियाह कऽ के रखने छै घरमे, कहीं चुपचाप खेतो पड़ल रहतौ, हम खाइए चाहे नहि खाइए, कहाँ जाइ छै नहि जाइ छै ओकर चिंता कहीं नहि ओकरा करे लए। रे बौआ, आइ जे रहै छै घरवाली से घरवाला कतऽ जाइ छै नहि जाइ छै ओकरा अधिकार छै बोलै के आ पूछै के, आ घरवाली कतौ जेतै तऽ घरवाला के अधिकार रहै छै पूछै। बौआ देखी कनिया कते कानै छै। जे पति पत्नी के जे होइ छै से प्राप्त सुख बेचारी के कहियो नहि होइ छै। आँय, तोरा कहै छौ एने आ तू जे छै से घुरि कऽ ओन्ने भागि जाइ छी आ सुबह उठि कऽ भागि जाइ छी। एना करबही तऽ नीक लगतौ? ई सब बात तोरा कहि देलको मैं? रे हम साउस छियै, माय दाखिल, तऽ हमरा नहि कहतै तऽ टोला लोक के कहतै ग? बाप रे बाप, तब यहाँ तक ही पहुँच गा कर किया कर लुठबी? अभी हम एकरा देखबै छियै। की कहै छी रे? नहि कुछो कहै छियै, तू शांत रह। सुन, हम शांते छियै लेकिन हम माय छियौ, ज्यादा अथी करबै तऽ मारबो थापड़। तू चुपचाप जो खाना खोगा, जे कनिया कहै छै से कर। हम दो गाय ला घास लऽ कऽ आबै छियै खेतसँ। ठीक हो, तू जो। कहाँ के लगे, कहाँ के लगे? की भेल? आगे तू कथी सब मायके कहै छी? कथी कहै छी? जे अहाँ करै छियै से कहै छी। तोरा एक बेर कहि देलियो, तोरा मना कऽ देलियो ना कि हम कहीं जाए कुछ भी करे, तोरा ऐसे कोई मतलब हो? चुपचाप घर में खाइ छा पड़ल रह। हम कोनो खरीदुआ गाय भैंस नहि छियै जहाँ हमरा सानी ओगारि देबै हम खा लेबै आ खूँटामे बान्हल रहबै। हम अहाँके घरवाली छी, जीवन साथी छी। अहाँके दुख सुखमे रहैके हमर अधिकार छै, पूछैके अधिकार छै। अहाँ भरि दिन कतऽ रहै छियै, नहि रहै छियै, नहि एगो काम नहि काज करै छियै। भरि दिन माय असगरे खेती पथारी दुनिया जहान करै छथिन, अहाँ माइयोके हाथ नहि बटाबऽ जाइ छियै। कतऽ रहै छियै भरि दिन? सुबह उठै छियै, बाबरी सीख लै छियै, स्नो पाउडर चढ़ा कऽ जब पतनू कान लै छियै से लेने रहै छियै। हम कतौ जाइ छियै तोरा से कोई मतलब नहीं। तोरा तू हमर पत्नी छह तऽ घरमे रहल कर, ओहिके अलावा हम की करी एक बेर सवाल जवाब नहि कयल कर, जे कहि देलियौ हम। केना नहि करम? करम। हम अहाँके पत्नी छी, हमरा पूछैके पूरा अधिकार छै। जादे मुंह नहि लगा, कहि देलियौ एक बेर तऽ बात समझल कर। मार के पटा हम तोरा कऽ देबू। एक बेर कहि देलियौ तऽ बात समझल कर, पत्नी छौ तऽ पत्नी बनि के रख, जादे माय बने के कोशिश नहि कर। मारि देबै तऽ मरि जेबै, लेकिन जरूर हम पूछम जा कतऽ जाइ छै की करै छै। ई लात के भूत कहियो बात से माने वाला है। तोरा की लागै छौ जे तू मारि पीट के हमरा पीछा छोड़ा लेबी? हम एते आसान से तोहर पीछा छोड़े वाली नहीं छियो। मर जेबो से मंजूर छौ, लेकिन तोहर पीछा न छोड़बो। खाली तू आइ आबि जो, तकर बाद तू हमर रंग देखिए जे हम तोरा साथे की की कर सकै छियो से। कतऽ रहि गेलै ई छोड़िया? कते लेट कऽ देलकै। ओकरा चक्करमे हम सवेरे तैयार होके चलि आबै छी। हे मंगला, आबि गेलही? कखन एली तू? हम तऽ कखन से इंतजार करै छी। हाँ। की कहै छै मत पूछ, हमरा तऽ दिन राति बुझी हम हमर माथा बुझाय पागल भऽ जेतौ। की भेलौ? अरे हमर बहू नहि करी की कर लुठबी, हट घड़ी कुत्ता के तरह पीछा पड़ल रही। कहाँ जाइ छी, की करै छी, ई करै छी, ओ करै छी। अब बताही, ई कोनो जवाब है? हैं देख, उ तोहर टेंशन छौ। करिकिया के की करबही, घर में रखबही कि चूल्ही पाछू रखबही, तू बुझ। लेकिन हमरा तक तोरा से सब दिन भेटके या। वही ना, तोरा सामने में उ हमरा एको अथी नीक लगै है? जखनी देखै छी तखनी खपरी के पेन नहीं तऽ ताबा नहीं तऽ जे है नजर आबैत रहैया। आ ठीके। तू तऽ अन्हार घर के इजोत छै। जे हमरा प्यार में रूप छै से ओकरा मुंह में नहीं होतै की? तोरा तऽ अगर अन्हारियो में खड़ा कऽ देबौ तऽ कहबी कि तू छला लिया गे। बाप रे, तू एते गोर भुभुका छै, हम एते सुंदर छी, के बियाह करा देलकौ ओहन चुड़ैल? पता नहि, हमर माय जे हौ ना से ओहन से बियाह करा देलकै। हम तऽ ओकरा पसन्दो नहि करै छलियै, जबरदस्ती बियाह करा अच्छा देलक। कोनो बात नहीं, जे चीज पसंद नहीं आए ना ओकरा उठा के फेंक दिए के चाही। उहे चलते तऽ ओकरा घर में कचरा के तरह धऽ देने छियै। जखनी मन तखनी यूज करै छै, फेर छोड़ि दै छै। बाकी प्यार तऽ हम तोरे से करै छियौ, दिलो जान से हम तोरा चाहै छियै। हाँ। हाँ। सुन, हमरा से बियाह करबही ना तऽ? एकदम करबो तोरा से। हम दुनू खुशी खुशी अपन जीवन व्यापन करब की? हाँ। पता हो, दुनू आदमी साथ जीवे साथ मरबे, आ तोरा कहियो नहीं साथ छोड़बो। है ना? हाँ। साथ छोड़ू ना तेरा चाहे दुनिया हो खफा, साथ छोड़ू ना तेरा चाहे दुनिया हो खफा, ये है मेरा फैसला, क्या है तेरा फैसला ओ साहिबा। बाप रे, हम सब गाने में दिल के बात कर ले छी। कॉलेज की? सही बात। और कहना। और सब सब ठीक है। हाँ। सुन न हाँ। हमरा तऽ एको रत्ती मन नहीं करैत रहौ घर जाइके मन करे कि 24 घंटा इहे पर तोरा साथे बाहों में बाहों धो के लेकिन ई चिपकल जंगल रहबै। झाड़ में भेटिए सकै छियै ने घर नहीं ने बना सकै छियै से तऽ है किछु आगाँ सोचऽ पड़तौ लेकिन आगे की सोचबै हम तऽ सोचै छी कि दुनू आदमी बियाह कऽ लै छी भाग के हँ भाग के बियाह करबै रे हँ एहन कर ने ओहि करलुठिया के घर से निकाल दे हमरा बियाह के लऽ चल ना गे जेबे तऽ नहि ने करे घर से घट्ठर है एतबे मारे पीटे छियै लात जुत्ता सब कुछ बुझियो ओकरा पड़े सुबह नीक शाम जकाँ रोज जे ससार बही ओकरा हाँ पैना से हाँ दे लाठी दे मुंगरी एक ने एक दिन अपने भागि जेतौ नहि भऽ आ तकरा गेल बाद हमर एंट्री भऽ जेतै कहे मरि जेबो मरि जेबो लेकिन नहि साथ छोड़ू कहले तू मरि जो दुनिया से चलि जो तू मरते तब ना तू हमरा घर में पधारबी हाँ मारो घर में पधारो लक्ष्मीनिया लक्ष्मीनिया हाँ लक्ष्मीनिया ना ललिया ललिया हे जनै छै घरमे रहै छी तऽ धुकुर धुकुर कनैत रहै छी तोरे ला कखन बिहान होतै कि फेर भेटल जेबै कखन बिहान आ होतै हम तऽ बुझही बिछौना पर जेबो सुते ले हाँ। आ ओकरा देखबो तऽ हम एन्नी मुँह घुमा के सुते छियै हाँ हाँ बीच में तकिया धऽ दै छियै जे ओ हमरा देह में नहि सटे नहि हम ओकरा देह में सटे कखनो कखनो तऽ बुझिए की हाँ। जे ललिए सुतल ना पागल छियै बुझि जाइ छियै जखने देह पर हाथ देतौ कि हटा के फेंक दै छियै एहि दुआरे कि दिल और दिमाग सब कुछ तऽ तोरा से चाहै छियौ ना हमहूँ तोरा बड़ चाहै छियौ हाँ। सुन ना की बहुते देर भऽ गेलै आब जाइ छी ठीक हो फेर काल्हि मिली है की काल्हि खनका तऽ एते भेटबै अत्ते मिली है ठीक छै जाइ छी की bye I love you I love you too या झुलनी दीदी झुलनी दीदी अंगना में कोई नहीं छै या झुलनी दीदी की कहै छथिन कतऽ गेल छथिन झुलनी दीदी माय कतौ गेल हेथिन खेत पथार देखै आर लए नहि छथिन अंगना में नहि तऽ सुनू ने कनिया हुनका से तऽ हमरा जरूरी काम छलै एगो कोन काम छनि कहि देथिन ने हमरा हम कहि देबनि मायके तऽ कनि बजबा नहि देबै हमरा नहि पता छनि कतौ गेल हेथिन खेत पथार देखै लए माय अयथिन तऽ हम कहि देबनि समाद कहि देथिन ने हमरा केना हम कहियै कनिया हँ अहाँके हम कहऽ नहि चाहै छी बुझलियै लेकिन हमरा बाजऽ पड़त किया तऽ ओ तऽ छेबे नहि करथिन तऽ हम की करियै ककरा कहियै घरके तऽ नहि सुनेबै हम तऽ अहीँके कहब से कहू तऽ कहथिन ने कोन एहन बात छै हमरा कहथिन हम कहि देबनि माँके बात तऽ छै बहुत बड़का बात छै लेकिन सुनू ने बोलथिन ने ई मंगला बौआ जे छथिन तऽ हुनका कुछो कहै नहि छियै अहाँ की भेलै से की भेलै एगो टोला मोहल्लाके छौड़ी है बुझलियै हँ ललिया नहि है ओकरा साथे अहाँके घरवला फसल है माय गे हरदम रहैया जहाँ तहाँ मिलैत जुलैत बातचीत करैत चोचमे चोच मिलाबैत रहैया हरदम अहाँ नहि किछो कहै छियै हँ कहू तऽ कनिया आइ हमरो बेटी जवान अछि आइ ओकरा देखतै तऽ ओहो ने खराब हेतै एकटासँ पूरा दुनिया खराब होइ छै आ संस्कारहीन होइ छै जे आइ ओ केलकै एना तऽ हमहूँ करब फल्लाँ बेटी करै छै तऽ हमहूँ करब से कहू ने ई तऽ ठीके कहै छथिन लेकिन अयथिन माय तऽ हम कहि देबनि आ एहन सुन्दर कनिया छै घरमे तऽ अपना कनियाके नहि अथी करै है अहाँ नहि प्यार प्रेम दै छियै जे दोसर छोरी मौगी लगमे जाइए से कहू तऽ पहिले से तऽ भगवाने जानथिन या तऽ ओकर दिले जानथिन लेकिन की कहबनि हिनकर हम ठीक छै काकी अगर माय अयथिन ने तऽ हम कहि देबै हँ आयत झुलनी दीदी तऽ कहबै बुझलियै जे देखथुन एना एना बात छै आ एकरा सम्हारि कऽ राखू अहाँ अहाँके सम्हारलमे नहि है ओ अहाँ घरवाली छियै कि नहि से कहू पत्नी होइ छै से कथीके अधिकार नहि होइ छै आ सबके बर्बाद केने फिरै है ई ठीक काम भेलै से कहू ने हम जाइ छी कनिया मनिया छी अहाँके कथी आओर हम कहू से कहू ओ रहितथिन अपने तहन ने ठीक छै जाथिन हँ तऽ हम जाइ छी एहि हथीबाके टुनकी वाला के जब अगर एक बेर हम आवाज उठबै छी तऽ हमरा मारि कऽ पठा करि दैया हाँ तब ई छुछनरबा छुछुआयल फिरैया ते हम कहियै जे ई अन्हार स्नो पाउडर चढ़ा चढ़ा कतऽ जाइ छै लेकिन आइ एकर पोल खुलि गेलै। आइ आबै छै बुढ़िया तऽ आइ सभटा बात कहै छी आइ घरमे या तऽ वएह रहतै आ कि आइ हम ही रहबै बाप रे बाप कभी हम सपनोमे नहि सोचने रहियै जे एहन हमर कुत्ता बिलाइ से मिलतै जे लोक सब आबि कऽ हमरा उल्टा सीधा कहतै कनिया काने किया छियै कनिया ने तऽ हँसियै की भेल अहाँके हमर तऽ जिंदगी तबाह कर देलियै दुनू का कुछो हम तऽ खेत गेलियै बा घास लगेलियै हन आ बथान पर राखि देलियै हन आ कनि कुट्टी काटि कऽ गायके सानी लगा कऽ एलियै दुनू खाना आर बनेलियै केकरा लए बनेबै हम खाइ लए आँय? हमरा बुते खाना ताना नहि हैत आइ बनेने हम घरमे। दुनू माय बेटा छियै अहाँ छियै तीने गोटा तऽ छियै घरमे तऽ तीनू गोटा बनबै छियै खाइ छियै किया अहाँ कानै छियै मायके याद पड़ि गेल हमरा कला केकरो याद पड़तै अपना बेटा के जे करतूत रहे ओ दिन तऽ हम अहाँके कहबे केलहुँ अपना बेटाके तऽ हम समझा देलियै आब हमर बेटा थोड़े जे छै से ओना करत आब आब किछु नहि जेना कहबै तेना बात मानत अच्छा अहाँके बेटा दूध पिया चिलका नहि यऽ जे अहाँ कहि देबै बाबू तोरा लॉलीपॉप आनि कऽ देबो खाइ लए तऽ चुप भऽ जेतै आ आ एक कनिया थप्पड़ हर मारबै तऽ समय किया हमरा लगतै? बेटा के अपलक्ष अहाँ नहि बोलैत रहू हमर बेटा बड्ड नीक छै जेना हम जे छोटो में एनाही जे खेले ला कतौ चलि जाय आ फेर ओकरा झीक के आनिए आ समझाइए तऽ ओ समझि जाय अच्छा तऽ हम अहाँ बेटा के अबलट जोड़ै छी ओ एगो जे काकी छथिन ओने जे घर छै महार पर महार पर उ गाँव वाली काकी हाँ ओ आयल छलखिन उपराग दै लए कथी हमर बेटा कहलखिन जे उपराग देतै ओनाही मौगी सब ओनाही जे छै से घोघे घोघे आ मुँहे मुँहे चाउर छटने बुलै छै अच्छा तऽ मौगी सब चाउर छटै छै हाँ। ओ के छियै छौरी एगो कहा दिन ललिया नाम के तेकरा साथे हिनकर बेटा के देखै छन सब गे म्या गे म्या लड़बै आइ बजर खसै छै छिललिया के नहि कुछो भेटै छै तऽ हमरे घर में आबै छै दीप ने से ला आगि लगबै ला आइये हमर बेटा ओहन छै आँय केकरो उठा के मूड़ी उठा के नहि ताकै छै सबके माय बहिन नहि तऽ हमर बेटा जे छै से मानै छै तऽ जब माय बेटा नहि आयल हम माय छियै हम नहि जानबै अच्छा ओहि दिन अहाँके हम कहलहुँ आ बेटा आयल हम कहलहुँ तऽ हमरा अट्ठी चोरी के मारि मारलक आ हरदम हमरा सुनू गारि मारि कनिया दैत रहैए। अहाँके दबा रहैए भलही आब रुइस फूलि कऽ ओनाही होइ छै घरवाली घरवालामे झगड़ा होइ छै हमरो सबके रहै घरवाला तऽ हर समय एनाही होइ छै ताइ तुत मुत आ फेर एक भऽ जाइ छै कहै छै सए के झगड़ा आ पाँच भाइ लबड़ा एनाही होइते रहै छै लेकिन ई हम नहि पतियाब जे हमर बेटा एहन छै जे दोसर छौड़ीके मुँह देखै छै अहाँ एहन बात कहि रहल छियै तऽ ठीक छै हम बेटाके बजेने आबै छियै कतऽ गेलै कतऽ नहि गेलै ठीक छै हाँ तकने अथिन आ पूछथिन जे कतऽ मुँह कारी करेने फिरै छनि आ कयने फिरै छनि से लेकिन कनिया हमर उम्मीद नहीं है ने हमरा विश्वास अहाँ जे जोड़ू ओनाही मौगी सब कुटनी सब एना अच्छा। बुकनी छिटै छै मौगी सब कुटनी होइ छै मौगी सब बुकनी छिटने फिरै छै आ हिनकर बेटा बड़ भल मानुस आ हमरा तऽ एकटा लक्षण ने मर्दावा के सही नहि लागै छलै पहिलिए से कतऽ घर जाइ छियै हम फेर तू तोरा मार लगलो तैयो आदत नहि छुटलो हम तखनो अहाँके कहलहुँ अखनो कहै छी हमरा मारलासँ अहाँके जो करनामा या काला धंधा ताहि पर पर्दा नहि डाला जायत चुपचाप रह जे कहि देलियो हूँ हम किया चुप रहब आ हम किया चुप रहब हमरा चुप करि देबै टोला मोहल्ला के चुप कर देबै गांव घर आदमी के चुप करा देबै तू कथी कहै ला चाहै छी कथी साबित तू करे ला चाहै छी साबित हम ना करऽ चाहै छी साबित तऽ अहाँके गाँवके आदमी करि देत अहाँके टोला मोहल्लाके लोक करि देत हमरा अहाँ मारि पीट कऽ घरमे घुसा कऽ रखै छी आ माल जाल जकाँ रास्तासँ बान्हि कऽ लेकिन दुनिया जे जा कऽ गाछी बिरछी हत्ता खत्तामे जे चोचमे चोच ओहि ललिया संगे लड़बै छियै से दुनिया अन्हर छै हाँ हम लड़ेबै आर कुछो किया तोरा से कोई मतलब हो किया ने मतलब हमरा जे रहतै? मन होतै से करबै किया करबै अहाँके हमरा जे मन होतै से तू अपना चुपचाप रह मर्जी। दिन रात तू काई काई कट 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 निकाल कऽ करब। अहाँ करबाबै छियै अहाँ करबाबै छी जब ओकरे साथे चोच में चोच अहाँके लड़बै के रहे तऽ अहाँ हमरा साथे बियाह किया किए हम नहि केलियो बुढ़िया केलको बियाह अच्छा हम जखन केलियौ? बुढ़िया गेलै अथी करै ला तखन बुढ़िया गेलै सिनूर डाले ला तखनो अहाँ कहितियै रहे हम नहि डालब लड़की ज्यादे मुंह नहीं लगा घर में जो चुपचाप ठीक हो नहीं जेबै घर आ लोग के जनाबे के कोशिश नहीं कर जनाब, जब अहाँ दुनिया लोकके देखबै छियै जब दुनिया लोकसँ अहाँके लाज शरम नहि यऽ जे हमरा कतऽ के देखैया नहि देखैया आँ तऽ हम घरमे बजै छियै तऽ हमरा लाज हेतै हँ ओनाही टोला टपराके लोक आबै छै घरमे कहे दही जहिया हमर पित्त गुस्सा जहिया दिमाग हमर सनकल होते हम बियाह कऽ के हम घर में बैठा देबो अच्छा हम अपना जीवित में तऽ कदापि नहि हुअ देबै पहिले हमरा सवाल के जवाब दिअ कथी तोरा सवाल के जवाब दे अब तू हाथ कथी ने देबै? तू हमरा हाथो लगाबे लगली हँ एते तोहर अथी भेल तू हमरा हाथो लगाबे लगली हमरा तोरा की बुझा तू हाथ लगेबी हमरा हमरा हाथ लगेबी आँय? हमरा हाथ लगेबी हमरा हाथ हमरा हाथ लगेबी हाथ लगेबी आँय? हमरा हाथ लगबी जे बता ई सब क्या सीखल को हैं क्या सीखल को ई सब हमरा मामला से कि अहाँके बता ई सब के सीखल को मैं सिखाबे हो कि भोजाई सिखाबो नहिरा से फोन क के रे बम पोता हमर my phone करके सिखबै छै हमर भौजाई हां रे सौंसे गांव घिनायल छौ अखन तक लोग एके गो एलो रूप राख देले दुआरि पर जे मंगला के देखै छियै छिछियल फिर छै गाछी वृक्ष ललिया संगे चक्कर चलै छै न जानी कते लोग आइ तऽ दुआर दुआरि पर थूकै ले तब तोरा तू हमरा गाड़ियो दे लगली हमरा गाड़ियो दे गाड़ियो दे रे जा बला रे बड़की बला रे गाड़ी अरे गाड़ी ने तो बता गाड़ी दे गाड़ी दे गाड़ी दे कहियो ई चैन के दाना नहीं खा दे हट घड़ी जाओ घर में आब तऽ काँय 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 कहै छै एते हान हो तऽ मरियो जाओ ना कटि मरि जेता डूबि जेता मरि जेता तऽ बच्चो के रास्ता हमर क्लियर भऽ जायत रे रे टुनकी वाला तू हमरा मरे ला कहै छी एक समय आयल है तो ने जे कोई छोरी मौगी ने काम दतो यह तारीख भी क्या असरा तो तोरा तोरा एहन के रहने की भी रहने की अब ये मर मर जो जब मरे ला तू कहै छी ने हमरे मरने तोरा जिंदगी में अगर सुख चाहे नहीं तो तेहन जिंदगी पर हमरो अथी छै बुझली एहन जिंदगी जी का की करबै जब से हम ओकरा सुखे नहीं मिलते जब तू हमरा पत्नी वाला दर्जे नहीं देबे तो ई जिंदगी से हम बगैर जिंदगी एक करब देखा दे गेलै कतऽ नहि आ पता नहि गाँव के मौगी सब हमरा घर पर लाइक पड़ि गेल हन किया जे हमर पुतहु जे देखलकै हन कनी जे साउस के कदर करै छै घरवला के कदर करै छै तऽ तें जे छै से जा जा कऽ कुटनी करै छै आँय ओकरा सबके जे छै से पुतहु तऽ एहन नहि भेटलै हन ओ लाति लऽ लऽ कऽ ससारै छै पुतहु लोक तेल लऽ कऽ ससारै छै आ ओकरा करै छै लाइतेसँ ससारै छै तें ई कलंक दै छै लेकिन हमर बेटा तऽ एहन नहि छलै आ पता नहि पित ओसामे की कऽ लेतै नहि कऽ लेतै कतऽ गेलै नहि गेलै आइ छियै खेत देखै लए कते दिन भऽ गेलै बकरी वाली सब सबटा चरा देतै यौ की कतऽ जाइ छियै कतऽ जाइ छी अहाँ से कोई मतलब हमरा कोन मतलब गाँव घर के सबटा संस्था खराब कऽ के जाइ छी आ भाषण करै छी खाली कथी अहाँ बाजै छियै कथी हम बाजै छी आँय? हैं बाजब नहि आ यौ ओहि ललिया छौड़ी से अहाँ चोच में चोच मिलबैत रहै छियै हरदम हैं आ घर में घर ए वाली कहै है छी जुबान सम्हार के बाजू जे नहीं कह हमरा पर उंगली नहीं उठाओ ई ना बुझियो जे सबटा घरे वाली है घर में बुझलियै ना बाहर लोग सब लोग ठीक भऽ जाइ है लोक से हैं? ठीक बजा शांत रहो जे कह देलियै एहि के मतलब अहाँ जाके हमरा घर में झगड़ा लगली हन चुगलखोरी में रहै छी ये सब में रहै छी हैं, चुगलखोरी चुगली कहीं में। के चुगलैया कहीं के एहन करबै तऽ लोग हाँ? करत नहि हम दुनिया कुछ भी करू अहाँ से कौन मतलब है कुछ भी करू कोन हाँ? मतलब है हमर घर के मैटर है तो अहाँ किए बीच में जाइ छी चुगलफानी करेला तो लोग देखत तऽ कहत नहि लोग के आँखि बंद छै नजर बंद छै पूरा सर समाज के सबटा के साथी के बिगाड़े छियै हैं गांव घर के हमरा बेटी जवान है आ ओकरो पर गलत नजर के उठबै छियै हैं हमरो बेटी जवान ये बुझलियै ओकरो पर प्रभाव पड़तै कि नहि हैं चुपो ज्यादा नहीं बोलू अहाँ के बेटी बुझा सतबारती है तेनाहिते बुझै छी सतवर्ती नहि है तऽ अहाँ कहने कथी छै नहि जखन अहाँ अपने छियै ओने सबके बुझै छियै कह देली ज्यादा हमरा से मुँह नहीं लगाओ जहाँ जाइ छली तहाँ जाओ नहि लगाओ अपना घर वाली के देखथिन घर में से जब नहि ये हेतन। कत्तो निकलबो जतरा पहर बीच में खर्च चोक देतो अथी करते रहते जो यहाँ से आ दोसर छोरी मौगी सब चोच में चोच मिलबे लगे छै रास्ता हमरा जे मन हेतै से करबो तोरा से कथी तू मिलेगा हमरा से मिलेबे मजरे खसा दो ओकर फुट्टा सर दुआ मरकी बा कहाँ के चल जो यहाँ से मजर खसो ना रही तुम हरदम रे चल अहाँ से लोग त जेबे करे छै लेकिन देखिया की होतो तकर परिणाम से जो ना तू जो ना तू जो ना तू करे है बेशरम आदमी कहाँ के रहितन गाँव घर के व्यवहार खराब करे छै निर्लजा पति त कहाँ के रहितन एगो तऽ दिमाग नाम के चीजे न है जे हाँ आ अपना घर में रहब अपना इज्जत के देखब आ दोसर इज्जत के सत्यानाश करब खाली हम तऽ जेबे करे छी जेबे करब तऽ काज कर लगे छी तऽ जेहो जाइ छली ललिया छोड़ी से मिले ले सेहो कत्ता से ने कत्ता से आके मटकी बिला जाके रास्ता काटि देलक बाप रे बाप जतरा खराब कऽ देलक अब की करू नहि करू हमरा तऽ कुछ समझमे नहि जाइ छी कतहु शान्ति जगहमे आरामसँ घरे चलि जाइ छी घुमि कऽ ओते पर आरामसँ बैठ जायब कतहु बाड़ी झाड़ीमे कतऽ गेलै कतऽ नहि हमरा तऽ किछु नहि फुराइ दैया ई की सब भऽ रहल छै हमरा घरमे जेहने हमर घर सापुत रहे तेहने कुपात्र भऽ रहल छै कोपसा हाय गे माय गे माय ई की देख रहल छै कनिया ये गे माय गे ई तऽ डेन आर पूरा घायल कऽ देलकै काटि लेलकै ये उठो ने ये गे माय ये बाजबो नहि करै छै गे की भऽ गेलै हमरा घरमे गे बाबू ये कनिया बाप रे बाप रे सासु आर ने चलै छै गे माय सँ गे केकर बात सुनि कऽ एहन बात कऽ लेलकै ये कनिया रे मंगला रे बाप रे कतऽ छोड़बा चलि गेलै ठीके कहै छलै गाँव वाली काकी जे एना एना भऽ गेलै ई ककर बात सुनि कऽ कथी लए जीवन अपन हत्या कऽ लेलकै हे कनिया हे ज्यादा अथी रहए तऽ अहाँ नैहरा चलि जैतु रहए ये बाबू हमर ये हम तऽ अहाँके माय नाहित कदर करिते रहू अहाँके कथी कमी भेलै ये बेटाके हम समझैबते रहियै आ तब ई अहाँ की कऽ लेलियै ये गे माय गे माय गे हमर लक्ष्मणिया पुतहुके की कऽ लेलकै अपन जिंदगीसँ आ हाथ धो लेलकै चलि गेलै जिंदगीसँ बाप रे आब केकरा हम की कहियै से नहि जानि कोन धछिया निराशी अयलै हमरा बेटाके जिंदगीमे आ से हमरा घरमे एहन हमरा कांड करवा देलकै रब्बा गे केना गो हमे आबै एहन लक्ष्मीनी आ पुतहु के बिसरबै हो गे माय गे माय गे केहन घटना करिए लेलाही की भऽ गेलै कहली कि घर पर चैन से सुतब आ देखियो तो पर काहे कटकट करे की भेलै नहि भेलै गे की भेलै गे रे चकेठवा रे तोरे खातिर लक्ष्मीनिया पुतौ हमर दुनिया सँ चलि गेल माय गे माय देखिए तो हाथ काटि काटि लेने केना सर काटि लेने ये कनिया ये कनिया गे केना हाथ काट लेलकै गे ये उठ रे ये ये हम आके नहीं समझ पेलिए अगर हम जाती कि अहाँ एहन कदम उठाब तो हम नहीं कुछ करतिए ये हम नहीं करती प्यार मोहब्बत ओकरा से ये हॉस्पिटल ला जो ने रे ला चल हमर पुतौ जा ठीक भ जैते हॉस्पिटल जाके की करबै गे अब तो दुनिया से चल गेल तो हॉस्पिटल ला जाके की करबी गे हे बाप रे बाप के लक्ष्मणिया पुतौ गए गे केना तू चल गेले गे ये साउस कते हमरा समझाबै छलै गे केना नहि करू ओना नहि करू सुन अरे एकरा बाबू माय के फोन कर दे भाई यार के अब एकर अंतिम संस्कार कर देगा केना केना रे हम केना फोन करबै रे रे तू फोन करी ने रे हमरा नहीं हिम्मत होइ छै रे रे की हम उद्गार उल्लास बियाह क क लेली भोरे उठै छलै माइये मुँह धो लिअ माइये तुरते खा लिअ कि हम नहीं समझ पेलिए एकर इशारा के एकर बात हम नहीं समझ पेलिए रे बाबू आज हम रे। एकर बात समझती के ते दुनिया से नहीं जैते गए